नमस्कार प्रणाम। हम अहाँ सबके मिथिलाके बेटा डॉक्टर आशुतोष कुमार झा। जे भी व्यक्ति हमरासँ कोनो तरहके कंसल्टेंसी करऽ चाहै छी, चाहे कोनो भी तरहके जानकारी लेबऽ चाहै छी होम्योपैथीसँ रिलेटेड, तऽ अहाँ देल नम्बरपर हमरासँ सम्पर्क कऽ सकै छी। आओर कोनो भी समस्या अइ तऽ ओकर समाधान अहाँ होम्योपैथिक ओकर लऽ सकै छी। आओर होम्योपैथिक दवाइके कोनो साइड इफेक्ट नहि छै। आओर हम चाहब जे हमर वीडियोके बेसीसँ बेसी शेयर करू, जाहिसँ कि समस्त मिथिलाके जागरूक केनाइ जरूरी छै। आओर स्वस्थ निरोग रहऽ लए राखऽ लए परिवारके होम्योपैथिकसँ बेहतर किछु नहि छै। आओर होम्योपैथीके कोनो साइड इफेक्ट नहि छै। तऽ हमर आवाज जे भी व्यक्ति सुनै छी, ओहि सभ गोटेसँ आग्रह जे कोनो भी समस्या हुए, होम्योपैथिक विकल्प चुनू। होम्योपैथिकमे बहुत नीक निवारण छै, बहुत नीक सुविधा।